नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। मैथिली साहित्य महासभा अर्थात मैसाम बीतल रवि दिन दिल्ली स्थित कॉन्स्टिट्यूशन क्लबक सभागार में विद्यापति स्मृति एकल व्याख्यान समारोहक आयोजन भव्यताक संग केलक। मैथिली गीत परंपरा सँ आइ धरि एहि विषय पर आयोजित कार्यक्रम में व्याख्यानकर्ता छलाह मैथिलीक सुप्रसिद्ध गायक, गीतकार आ साहित्यकार डॉक्टर चंद्रमणि झा। चंद्रमणि अपन बात रखैत कहलनि जे गीत एकटा एहन विधा थिक जे लोकसँ लोकके जोड़बाक काज करैत अछि। मैथिली गीतक परंपरा अत्यंत प्राचीन आ समृद्ध अछि। हमरा लोकनिक लोक व्यवहारमे गीत जीवैत आयल छी। मिथिलामे लोकगीत लोकक जिनगीक आचार विचार, विध व्यवहार आ संस्कारक संग डेगा डेगी दैत भेटैत अछि। असलमे लोकगीत जनकंठक सम्पत्ति छैक जे एक पीढ़ीसँ दोसर पीढ़ीके भेटैत रहलैक अछि। हालांकि ओ वर्तमानमे मैथिली गीतक स्थिति पर चिंता सेहो व्यक्त कयलनि। एहिसँ पहिने कार्यक्रमक शुरुआत गोसाउनिक गीतसँ भेल आ तकरा बाद मैसामक अध्यक्ष सुनीत ठाकुर स्वागत भाषण करैत मैसामक कार्ययोजना आ तकर तैयारी सबसँ उपस्थित जनसमूहके अवगत करौलनि। श्री ठाकुर कहलनि जे मैथिली साहित्य महासभा मैथिली साहित्यक संवर्धन लेल कृत संकल्पित अछि, जाहि क्रममे हमरा लोकनि साल भरि विभिन्न तरहक साहित्यिक कार्यक्रम सभक आयोजन करैत रहै छी। एकर अतिरिक्त ओ जनौलनि जे मैसाम संगठन विस्तार दिस सेहो पहल कऽ रहल अछि। देश दुनिया कोनो कोनामे बैसल लोक एकर सदस्यता सहजताक संग लऽ सकैत छथि। एहि कार्यक्रम में मैथिली साहित्य महासभाक अर्धवार्षिक पत्रिका अपूर्वाक लोकार्पण कयल गेल, जकर संपादन संजीव सिन्हा आ उज्ज्वल कुमार झा केने छथि। संगहि डॉक्टर चंद्रमणि झाक सेवात, मुन्नी कामतक चुक्का आ सविता झा सोनीक मिथिला में सियाराम शीर्षकक पोथी सेहो लोकार्पित भेल। कार्यक्रम में एहि संस्था द्वारा 100 वर्ष देल जायवला मैसाम युवा सम्मान वर्ष 2021 लेल युवा कवित्री सोनी नीलू झा के हुनक कविता संग्रह औनी पथारी लेल देल गेल। समारोह में बिहारक पूर्व उप मुख्यमंत्री तारकेश्वर प्रसाद सेहो सहभागी भेला आ ओ अपन उद्बोधनक क्रम में कटिहार में शीघ्र ही विद्यापति भवन बना मैथिली साहित्यक प्रसार में यथासंभव सहयोग करबाक आश्वासन देलनि। कटिहार में एक विद्यापति भवन जल्द ही 3 से 4 महीना के अंतर्गत वो बनकर तैयार होते हैं और साहित्यिक गतिविधि वहाँ और उनके नाम से उस सभागार के भी नाम। ओतहि एहि व्याख्यान मालाक अध्यक्षता कऽ रहल मैथिलीक लोकप्रिय अखबार मिथिला आवाज आ मासिक पत्रिका मिथिला मिलनक संपादक सह उद्योगपति डॉक्टर सी.एम. झा मैथिलीक प्रति मैथिलक विरक्ति पर दुख व्यक्त कयलनि। ओ कहलनि, हम मैथिली मीडिया आ मैथिली फिल्म उद्योग ठाढ़ करऽ चाहै छी, बस खगता छै अपने लोकनिक सहयोगक। कार्यक्रम में केशव झा, संजीव झा, हेमंत झा, उज्ज्वल कुमार झा, कुमार विघ्नेश, भावना मिश्रा, राहुल झा वत्स, सविता झा सोनी, निवेदिता झा, टी.एन. झा, अरुण कुमार मिश्र, तपन झा, मनीष झा बउआ भाई, अजित आजाद, विजय झा सहित सैकड़ों लोग उपस्थित छलाह। मंच संचालन कंद शरण केलनि तऽ धन्यवाद ज्ञापन मैसामक महासचिव राहुल झा केलनि। कैमरा पर्सन संजीव कुमार बिट्टूक सहयोग में मिथिला चैप्टर लेल हम अक्षय। मिथिलाक हालचाल बुझबाक लेल, अपडेट रहबाक लेल अपने लोकनि हमर सभक चैनल के सब्सक्राइब करी, बेसी से बेसी शेयर करी।